दम घुटैया नहीं जितमान बाबा कालू मना भूख से चरपटी पेट में देने से बिलाई कूदै छै बाहु बा नहाइयो लेती तऽ कनि मन ठीक रहिती दीदी उठान के दे थर थर कापे से भूख खा या कोना गेल मार देबा चूल्हो तुल्हो पजारि दिए देख रही आस रहिती कल के देखै छौ ने दीदी तऽ गाय माल 10 बाल्टीन पानि पियो से तते मन से पिए तऽ कलेजा जुराइत रहौ बाहु पेटकुनिया पहिर के मने यौ साड़ी न ना आउ ना तेलो दिखैर चढ़बै ला जाय के छै गुरमी लागे आ झिंगो पत्ता चारिटा पाँचटा तोड़ने चारि केटा पाँचटा रे केटा दीदी तोड़ै छै झिंगा पत्ता आ एते तोड़ना हेतै जे काम लागतै लागि जेतै ना मेहदियो पता न नहीं आब छै एकोटा देह पर। ये 12-2 बजे छै चेहरा पर कहलियै नहि करू अबरी दे पाबनि आ ये चेहरा पर 12 2 बाजै छै साड़ी खट खट भए गेलै आँखि मुँह हम तऽ मेकअप ये मेकअप वाला लाइट दिया मेकअप नहीं यार वो आँखि एहि पर काम करतै चमड़ी पर आ चमड़ी पर काम नहीं करती है खेल हे पी ले पर मेकअपो सेट करै छै ये नुमा बना के ले ले पागल जगह ओकरा कोचिया दियो ना कनी देह में दम नहीं सट सट पागल लगे दियो चौपुत दियो कनी एना ना कोचिया दियो ना कनी हमरो बाहर दियो ना कनी पानि लाब ने एक लोटा पीबै नहीं नहीं पीबै केना पानि पीबा हम तऽ की करैत रहियै यहाँ आरके की करी आ नहि करी आ सपरै आ नहि सपरै ना हँ बरहेरो ओ बा पूरा पर भैंस के कुटी लगा देबी तब ने हेतै रे धए दे बाबू ताबे तू धए दे ए यौ आइए अरे बर्तन बाप के तर्तन पानि पियलही सब कुछ मांजि के राखब आ काल्हि सवेरे खाना अरे बना ई- के से कहि देली अरे ई की करै छी तू आ देखै नहि छियै आँखि नहि छौ देखै छी ने साड़ी कोचियाबै छियै कनिया के साड़ी हो तब क्या कर बाबू के पीने छै साड़ी? घुर्मी लगो हम हमरा कनी भैया महतारी के घुबड़ी साड़ी- लगै छै घुबड़ी लगै छै अरे मर ने जाइ छौ हम अपन जीते में अपन बुढ़िया के साड़ी कहियो कोचिया के तोरे ने कनिया पाबनि करे छौ दुटा ये दुलारू छै बाबू गो दुलारू सुनै छै नहि छियै, हँ बुढ़बा तो ए, सुनै छौ हे देखा तू देखा ने हम की देखबै तू देखा हमरा कहै छै देखा देखा हम तऽ कहै छियै यहाँ तऽ सब जितिया केने रहे हमरा आरके जितिया केने रहे हमरा आरके रहे बेटा बेटी बाल बच्चा बड़ी की करै छी राम खेलना सही कहिए माय, ते एखनी कपार छोड़ि दे हम दुखाइए एखनी। आई बुढ़िया जितिया में लागल छियो माय हम अखनी जितिया में हँ धर्म कर रहल छै बेचारा धर्म कए रहल छै ये मन झारू हाँ। ना कहियो माय बाप कोचिया के- ना बाबू अरे रे बाबू अरे माता एना जी कोचियाबै छै ने क्या? हां ये ठीक है लाज शरम तऽ उठा कऽ पी लेना छै मौगी माता जी कहियो ना घोटी देने ने छी रे पैर हमरो पकड़ा बला ने छी कोचिया कहियो नहीं हमरा है। कहियो जाँतल ही रहे एगो देखी तऽ एहि सबके चेहरा देख के तोरा केना के ई बात सब बजल जाइ छै दीदी बजल नहि स्वर्ग के अप्सरा सब छी एहि सबके ओहिना न राखऽ पड़तै पाबनि कए लेलकै यौ आइए फर्ज अथी करता है काल्हि को हम न बोलते आइ नहि ने बोली बाबू पाबनि के हम बुझि गेलियै बोला के मन है यार हे के कहलको पाबनि करे लग हे उसहर सब के कहलको पाबनि करे लग माँ भूख लागलो हम नहीं करबो पा हाँ? गै भूख वाली जब उस हमरा नहीं आ गैर में टावर पावर माय बरस दिन के पाबनि में नहि ने लतियाबी हमे जितिया नहीं खेला छे हम घास काटबै बकरी चरेबै माल चरेबै नहि कर देखी तऽ आँखि उहे पर रहै छै लोक अरे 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 अनहुठवा दोसरो के जन्म देती अरे जनवरी अकार में अखाड़ में हे बाबा, नहीं देखा हो रे कपार में। हाफी बहाफी होइ छै देख, उदासी देखी पहिले लोटा लोटा खसै ए अले न चल न जो न लाब या जी से लसे ये साड़ी न न चलू दुनू पोखरि पर पकड़ के न न चलू एगो पोखरि लऽ जेतै लोग देखतै की कहतै अगे की कहते माय गे माँ लोग की कहते गे कतबो कुछ कबै बात बुझे वाला नहीं छै एकर बात बुझलिए दुईटा और क्या ले राम खेलना दुईटा और क्या ले दुईटा और तऽ दूटा से नहि हेतै से नहि नहि कए लेबै अगिला साल नहि जब कोनो बात मौगिए के टहल तू करै छह दुईटा और क्या ले चल अगिला- जा तो मौगिए टहल करे खसि पड़तै यहाँ कथी लए उठली अखनी अरे बौआ खस बार उड़ा दे बस ओ चल जाता बैठ बैठ देखै छी लहसगर दे छै भूखा दे छै हाँ। दिन में चारि खेपी खाइ छै आइ काल्हि से एखनी तक आम नहि गेल छै। बौए के टहल के कमेबा कहिया कमेबा कहिया तू नहीं बुझलक एकर विचार छै माय बाप तऽ साले दू साले मे मरतै आ बहु के साथ सारा जिंदगी गुजरतै। एना कहि केलक साड़ी पिन के अथी चलबै के छै काली एकरा बोले हम कहले नहीं करबे पागल हमरा मुंह पर तोरा तऽ देखो सियान लागि गेलो मौगी सब सब क्या देलकै अरे बुआ अरे थोड़ पर कोयली देखी सुगा के अरे सुगी सब हमे तोरा कहै छै ओकर ध्यान छै लाज है तब ने हरे बुझला एक संगे हम मरले नहि, जाके हमहूँ गढ़ाई जितिया के केने छी। कहलियो बूढ़ पुरान के छियै पाबनि माय गे तू असगरे कर तू कहले रे बो नहीं करतो पाबनि पेटबे की लोटबे हइया ले ना कुछो भए जेतै जानमे तऽ तोरा नहीं ने कहियो दुख छौ गे मानि रखलिया लिअ, के ने जितिया दुख छौ पाबनि केहन छै हेलो। केना चेक बुढ़िया करियै हे बुढ़िया को जो चोरा के खा ले दे दे तब नहीं ओहिने बजबै। घोटी राखल छै यहाँ नहि बजबै। पाबनि करै के ला ला छोड़ दे छोड़ दे काल्हि ला तक देखा दे मरि न जाइए अरे मरतै केना के ओतऽ से घींच के ला लाबै मरि जेतै चल चल खइया चल खइया आगू बाबू गो। उठ चल खइया चल चबो चल उठ खइया हाँ, चल खइया खा लेबै जाइ छै खिया देबै दुनू के चल भाग हां चल भाग हम जाइ छियै खा लेबै। चल ना अपने बल बा चलू ये चलू खा लेबै चल खइया खा खाइ छै ने तऽ जितमान बाबा के कोन एक बेर खिस्सा कांड नहि खेबो हम भूखले मरि जेबो काम करे खातिर हाँ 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 बुझलिए ई छौड़ा है ये त छै ने काम के चिंता गुलाम तू के भैया करै छी गे? बीबी के अगना गुलाम बाहर देबो कुल्हा नीप देबो भनसा कए देबो तोड़ देबो अरे ते हटो ते हटो की स्नान कर साड़ी रख देबै तोही ने कले छियै। स्नान कए लिअ बहुत के गुलाम कले बस साड़ी ताड़ी सब उमै छै तऽ कहलियै हां हेतै साड़ी कॉल बनाना चलू ने दिए हाँ कल चला दिए दुआरे अरे कल चला दिए जाओ जाओ दू बेटा बाल्टीन पानि जाओ भरि बेटा जाओ देब ए, रुपया पिए के नहि ने एकटा एकरा पकड़ एक हाथ एकरा पकड़ तोरा छौ जे बुझबी तू ए हाथ हाँ। कहबी में छै ने बाजे जाने परसौती मरम दू दू टा जकरा छै से आबिया हमरा आरके बाजे छलियै रे राम खेला अरे मुँह के लगैया अरे गौ बा अरे मुँह के आ तीन टा कए लेबी तऽ पाँच टा भए जेतै बढ़िआँ रहतै बैठा राखे राखना जी ए, देखी देखै छी चल चल कऽ ले पहिले ए छोड़ा मोर पाकल मम्मा मौगिया नहि मौगिया कमबै लए छोड़ि देलकै आ बौक लए गबारी कराबऽ ले कल चला चला ला दो चलो ई हमरा नहि देखल बेटा हे हम जाइ छी हम अंगनामे नहि रहब हाँ। नहि हम एते खेला नाटक हाँ, भनटा भात दूटा यार कए लेल कमबै लए छोड़ा छोड़ि देलकै हाँ। आ बौक लए गबारी धए लेलकै हाँ। एकरा आर केहन दशा मौगी सब करतै ने पानि भरि देने छै एक बाल्टी छै आ दू बाल्टी छै माथामे हाँ तेल से कोट। अरे अरे साबुन कीन के पठा दे तू साबुन कीन के पठा दे आ लेकिन छोटकी के दांत पर दांत बैठा देलकै हे बाबा गेलै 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 जा नहीं छोड़ा ओकर लटारा में नहीं पड़ा कोदर ला ने बाबू मौगिया भए गेलै हाँ कोदर ला ने दांत ही अरे लग कथी पर जाना आर लए कऽ जो छोड़ा आबिया दाँत हेने जो नहि रे मुँह अरे अरे बुआ अरे करैया अंगनामे घिरा अरे। देलक खांसी लगा हटाओ खांसी लगा हाँ अरे देखी सुतेना चाहिए एना मने तऽ घूर ने दांत ही लग जितिया पाबनि करिया जितिया अरे बाली ई लगा हटाओ सुते रहै छिनका पर अरे मुंह में गिरा खांसी नहीं भटलो कुछो भए जेतै हम अरे मुंह में मुंह में जाइए गो गो जितमान बाबा हाँ। देखै छी तोरा आर के देखा हमरा के देखा तो तू केना केना करै छी राम खेला अरे एकरा एला अबली एकटा ओना मोरलो यार जो गो बाबा ककरा ककरा हो जितमान बाबा गोर लगै छी। मोरलो ओना एकटा यार जो एकेटा दिल छै दू दू टा जान कहै छै ने ये कही गो दिल छै दू दू गो जान केकरा रखियै हो भगवान हे जितमान बाबा एकरा रखिए कि ओकरा देखो, एकरा से बचा दो, हम अरे देखै एकरा रखिए कि ओकरा रखिए बीचे में चले तो तोहर पर जो न नहीं जाते नमस्कार दर्शक बिंद हम राम खेलन हम कुछ अभी हम दशमी देवी हम हरि हम सप्तरी वाली हम हरिनारायण मंडल आ हम सब सब मैथिली खुशी के टीम छी और जतेक ई दर्शक महानुभाव सब छियै माता बहन सबके हम कल जोड़ि के विनती करै छी एहि जितिया पर्व के हार्दिक हार्दिक शुभकामना दै छी मैथिली खुशी के चैनल के तरफ से और हम ई दुई शब्द कुछ राखै लए चाहै छी अपने सबके बीच में ई जितिया पर्व एकटा एहन पर्व छियै एकरा एहन प्रमाणित कयल छै जितमहान बाबा के ई खास कए कऽ हमरा आइ माय सबके पर्व छियै माता बहन सबके पर्व छियै ई पर्व केलासँ की होइ छै तऽ बेटाके कल्याण होइ छै तैँ हेतु अपना सबके बहुत रङ्गके कष्ट हेतै जे नहि कहियो सहल छै जे व्रत नहि राखने छै ओकरा बहुत तकलीफ हेतै मनमे सबके हम प्रणाम करै छी जब तक कष्ट नहि हेतै जब तक तकलीफ नहि हेतै शरीरमे तब तक सफल नहि भेटै छै सफलता नहि भेटै छै ताहि दुआरे हमसब अखनी कॉमेडीके देखेलहुँ सिस्टम जे पानिए पिया दियौ किछु खिया दियौ जी नहि हम सबके प्रणाम करै छी एहि जितिया पर्व जब तक शुरू हेतै जब तक खतम नहि हेतै पारण नहि हेतै तब तक अपने सब कुछो नहि खेबै पीबै जाहि हिसाबसँ हमर पंडित ब्राह्मण कहतै ओहि हिसाबसँ नियम उपवास निष्ठा के राखब। साथ नमस्कार नमस्कार।